संसारमे आयल हरेक आदमी अपन पेट आ अपन जीवन पालऽके लेल कोनो ने कोनो काजसँ जुड़ल रहै छथि। केओ पैघ काज कारोबार करै छथि तऽ केओ छोटे सन। तऽ आइ हम फुटफाटके व्यवसायी सबसँ बातचीत करऽ आयल छी जे व्यवसाय कऽ कऽ अपन घर परिवार चला रहल छथि। हमरा सबके सङ्गमे किछु चटपटेवला अंकल छथि, हुनकासँ बातचीत करब आइ हमसब। सबसँ पहिले अंकल, अपनेके बहुत बहुत स्वागत अछि। हँ, धन्यवाद। की नाम भेलै अपनेके? हमर नाम भेल विद्यानंद तिवारी। घर कतऽ भेल? घर भेल महागढ़ी माई नगर पालिका, वार्ड नंबर 10, गंज भवानीपुर, बारा, नेपाल, बारा जिला घर भेल। अच्छा, तऽ जनकपुरमे तब अहाँ कए सालसँ रहै छियै एहिठाम? जनकपुरमे इहे लगभग 81 बरस, अथी 51 बरस से। 51 सालसँ रहै छियै मतलब? 51 बरस से। अच्छा, हँ, ठीक छै। दू हजार चौ 32 साल से लऽ के आ 2081 भए गेलै। हँ। तऽ 51 बरस भए गेलै। तऽ ई व्यवसाय तहिएसँ कऽ रहल छी कि किछु दिन बाद शुरू केने छी? ना ना, हम दू अथी 12 बरस के रहलियै ने, तऽ 12 बरस से ई अंचल प्रहरी कार्यालय के गेट पर छोटा मोटा एगो साइकिल पर व्यापार करैत रहलियै। तऽ अहाँके जे व्यापारके यात्रा कही तऽ केना कऽ कऽ शुरू भेलै? अब ओ चटपटे बेचै ला ओ सब कोनो विशेष थोड़े ही खर्चा लगैत रहलै पहिले। अब आइ काल्हि ने 2.5 लाख 3 लाख रुपया लगै छै ने, तऽ पहिले तऽ हल्का फुल्का लगे, 150 200 400 में दोकानदारी भे जाए। अब आइ काल्हिके दोकानदारी केना है, 2.5 लाख 3 लाख रुपया पूँजी चाही। तऽ चटपटेके मतलब दोकानदारी भेल। एके चोटिया 1 महीना 2 महीनाके कोटा एके चोटिया चल आयल, आब मजासँ अपन बेचैत रहू। तऽ अहाँके केना शुरुआत भेलै? शुरू कहियासँ केलियै आ एखन तकमे आबऽमे कतऽ कतऽ जगह चेंज केलियै, केना केना शुरू केने छियै, ओहो कनि बता अब दियौ। देखियौ, ओना तऽ जेना मतलब रूमके भाड़ा बढ़ैत गेल ओना हम चेंज करैत गेली ने। आ सबसँ शुरुआत हम केलियै कुआ बाजारसँ। तऽ कुआ बाजारमे सलामतके सलामत जिलानी मुर्गी फ्रेम फ्रेशमे रहिके आ कुआ बाजारमे शुरू केलियै। आ तकरा बादमे वहाँसँ चललियै बाजार, पेठिया बाजारमे रूम सार देलियै। आ तऽ रूम सारलाके बादमे तब यहाँ अंचल प्रहरी कार्यालय लगे चलली बिक्री करे। आ तकरा बादमे 2052 से लेके 56 साल तक ले माओवादीके चलती भए गेल। तऽ तकरा धाँधली करे लगलै। कोनो खास मतलब हमरा तऽ असर नहिए पड़ल, हमर छोटा मोटा व्यापारी। हँ, लेकिन फिर भी कुछ ने कुछ असर पड़ल तऽ 1-2 महीना ला बन्द बन्द कऽ देली। आ तकरा बाद फेर हम चालुए कऽ देते रह गेली। तऽ पेठिया बाजारमे एलियै। पेठिया बाजारसँ एखन हम आयल छी शान्तिनगर 4, हरि महाजनके घरमे रूम लेके आ बिक्री करै छी। अच्छा, अहाँ जे ई चटपटे बनबै छी तऽ ओकर प्रोसेस की सब छै, केना कऽ कऽ बनै छै, कथी कथी से बनै छै? अब देखियौ, पूछे वाला बात है यौ। टमाटर भए गेल, मुरही भए गेल, आलू भए गेल, मिरचाइ भए गेल, आ अपने कथी कहै अब मतलब ई जे मसाला उसाला, चना भए गेल, मटर भए गेल, अब ये सब ने होइ छै। चना चटपटेमे कथी होइ छै? ये सब रहल, एकरा के अमिलो पीलो बनाके आ एकदम पेंडा का नाम है कि पखना में छीटो खाना में मीठो, आ ये सब तऽ रहै छै। अच्छा, तऽ नहि एना छै कि लगभग बहुतो आदमी सब बेचै छै तऽ सबके हाथके स्वाद कहबै तऽ अलग अलग होइ छै। अहाँके बारेमे जनकपुरके स्थानीय सबसँ सुनने छी कि विशेष नीक होइ छै, तैँ पुछलहुँ हँ कि की सब प्रोसेस होइ छै। अब देखियौ, एहिमे समस्या की केना है। अब जेनाकि पूरा जनकपुर भरमे अहाँ घूर जाम केम्हर हो तऽ चना चटपटे न है। यहाँ प्रत्येक चौक कुछ बिहार के आदमी सब जे ठेला ठुली रखले है, उ सब जो नाश्ता बिक्री कयलक, भाजा बनाके तरकारी धऽ के पकौड़ा पकौड़ी दे के उ सब बिक्री करै छै। तऽ उ सब बिक्री करै छै नाश्ता, बढ़िआँ नाश्ता रहल, उ नाश्ता कोनो सन शिकायत न है, नाश्ता बिक्री कयलक। लेकिन हम अमिलो र पीरो बनेको चना चटपटे एकटा हम नेपालके आदमी छी तऽ हम चना चटपटे जनकपुरमे शुरू कयले छी। अच्छा, अहाँ जेना कहलियै अहाँके घर बारा भेल, तऽ अहाँ फेर जनकपुरमे किया एलियै? ओहूठाम तऽ व्यवसाय कऽ सकै छलियै ने? आब ओना ना होइ छै। देखियौ, अपना नेपाल भरमे कहीं भी घूमके हम व्यापार कर सकै छी। अपना नेपाल भरमे कहीं भी घूमके आदमी व्यापार करै छै। आदमी 2 लाख 4 लाख लगाके सऊदी अरब, कतार, मलेशिया कहाँ कहाँ जाइ छै। हम तऽ अपना देशमे अपना भेषमे छी न। तब एहि लए कोइ मान्य अथी एहि लए कोइ मतलब अथीवला बात थोड़े भए गेलै। अच्छा, एहिठमन कते आदमी रहै अहाँके परिवारमे जनकपुरमे? जनकपुरमे ओसभ मेला ठेलामे आयल गेल आ एक तकरा बादमे ओसभ आयल अपन चल गेल। हम खेती बाड़ियो तऽ तनिका हइ आ खेतियो बाड़ी हइ, उमहरो देखैके पड़ै छै, एहिमे देखैके पड़ै छै। मतलब अहाँ जनकपुरमे असगरे रहै छी? हँ, एखन तऽ अकेले छियै। कएटा धिया पुता अछि अहाँके? चारि गो, चारि गो अथी, 3 गो बेटा, एगो बेटी। अच्छा, तऽ बेटा सब सेहो काज करै छथि की केना? एगो बेटा मोबाइलके दोकान कयले है आ एगो बेटा बिजलीके मिस्त्री है आ एगो बेटा अपन गामे घरमे काम कयलक। आ बेटीके विवाह भऽ गेलै की? आ बेटीके शादी भए गेल, ओकरा 3-4 गो धियो पुता है। घर परिवारके स्थिति केहन यऽ? एहिसँ सबके पेट भरि जाइ छै, मतलब जीवन चलि जाइ छै? अब देखियौ ओ केना है, पहिले से लेके अहिले तकले में बहुत परिवर्तन भेल है ना। पहिले से लेके अहिले तकले में बहुत परिवर्तन भेल है। पहिले 5 रुपैआ 2 रुपैआ ई तऽ बादके भेल। पहिले चरन्नी अठन्नी 10 पैसा 5 पैसाके हम भुजा बिक्री कयले छियै जनकपुरमे। तऽ चरन्नी अठन्नी से 1 रुपैआ पर अयली, 1 रुपैआ से 5 रुपैआ पर अयली, आइ काल्हि 5 रुपैआ से 50 रुपैआ से शुरू है। तऽ दिन भरिमे कते ग्राहक सब अबैत हैत एहिठाम? ठीके है एखन, मतलब तनि आब देशके स्थिति है, ओ स्थिति आधार पर ठीके है मिला जुला के। कथी तऽ कहियै? अहाँके एहि व्यवसायमे लगभग कतेके लगानी हैत? हमरा 2.5-3 लाखके है। एहिमे 2.5-3 लाखके लगानी छै। जखन अहाँके ई व्यवसाय एते चलैए, लोकसब एते कहबै तऽ नीक लगै छै लोकसबके, तऽ कोनो स्थान लऽ कऽ कोनो शटर भाड़ा लऽ कऽ किया नहि खोलै छी? देखियौ, फुटपाथके व्यापारी छी हम आ फुटपाथके व्यापारी आदमी हम जे मतलब ई सेटल भाड़ा लऽ के, सेटल भाड़ा लऽ के जे रहबै तऽ नहि होइवला है सर। एम्हर नगरपालिकाके अथी कथी कहै छै, नगर प्रहरी, एम्हर ट्रैफिक सर सब हटाव फटाव करै छै। ओहि दुआरे हम यहाँ राष्ट्रीय वाणिज्य बैंकके बगलमे श्रेष्ठा होटल है, ओहि लगे एगो राखिके आ 1-2 हजार रुपैआ भाड़ा दै छी आ ओहि लगे राखिके अपन सर सफाइ बिक्री उक्री कयली आ सर सफाइ कऽ के चलि जाइ छी। कते देर तक रहै छी अहाँ? यहाँ 2 बजेसँ लऽ के आ 8 बजे रातिले। अच्छा, एहिमे चटपटे रखै छी कि आरो किछो रखै छी? सब सामान रहै छै, खाय पियैवला सब सामान रहल, जेना चॉकलेट, सिगरेट, रजनीगन्धा, अमृत प्लस, भोला, राजनिवास, इएह सब खाय पियैवला सब सामान रहल। तऽ ई व्यवसाय कऽ कऽ अहाँके केहन महसूस होइत रहै? अब महसूस कथी है, बचपन बचपन से लेके 55 तक ले तऽ हम ई करते रह गेली। बचपन से लेके 55 तक ले तऽ हम ई करते रह गेली। तब आदमीके आदत से मजबूर होइ छै। जेना शराब पियैवला आदमी शराबसँ मजबूर रहल, तेना हम अभी व्यापारसँ मजबूर छी। कभी काल हमर बेटो चल अबै छै। अच्छा, तऽ आगू जाके की करऽके छै? अब कथी करब, हम एकटा धर्म शास्त्रसँ जुड़ल छी ने, एकटा धर्म शास्त्रसँ हम जुड़ि गेल छी। अब हमरा उम्हरो देखैके पड़ै छै, एम्हरो देखैके पड़ै छै। अहाँ कहलियै धर्म संस्थासँ जुड़ल छी, तऽ कोन संस्थासँ जुड़ल छी? हम धर्म शास्त्र कबीर पंथके, कबीर पंथके धर्म शास्त्रसँ हम जुड़ल छी। हम अब सौन्दर्य शॉर्टकटमे हम कबीरा छी ने, तऽ हम कबीरा छी। हमर मतलब गुरु स्थान भए गेल हरैया, 17 नम्बर वार्ड, जनकपुर, हरैया, कथी कनकपट्टी कहलै, कनकपट्टी। कए सालसँ जुड़ल छी? 3 बरस भए गेल। अच्छा, तऽ हरेक धर्मके बारे, हरेक धर्मके अपन अपन विशेषता होइ छै, तऽ एकर की विशेषता छै? आब एकर विशेषता देखियौ, ई संसारके सृष्टि करैवला जे मालिक छथिन ओ कबीर साहेब। कबीर साहेबके एहिमे शॉर्टकटमे लोक कबीर साहेब कऽ दै छै, लेकिन वास्तवमे कबीर साहेबके कबीर साहेब नाम नहि छै। की नाम? अहाँ कोनो धर्मशास्त्र उल्टाके देखियौ तऽ ओ संसारके मालिक है। जेना मुसलमान सब भाइ से जे बोलै छै अल्लाह अकबर, हुनकरे नाम है। आ हमसब जे कहै छी हे राम हे राम, हुनकरे नाम है। हे प्रभु पिता परमेश्वर, सब कुछ जे है से पूर्ण देव कबीरे साहेब छथिन। हमर गुरु, हमर गुरु भेलै साहेब, हमसब कहै छी, गुरु न कहैके होइ छै, लेकिन साहेब कहै छी। जो रेडियो जनकपुर 97 मेगा हर्ट्ज पर अहाँसँ सुनै छी 5 बजेसँ लेके 6 बजे तक ले कार्यक्रम, स्वर्गीय राजेंद्र साहेब राष्ट्रीय अध्यक्ष छथिन आ ओ आश्रमके हम अगुआ साहेब भेली। अच्छा, एहि व्यवसायसँ अखन तक ला अहाँ की की केने छियै? देखियौ, पहिले हमर आर्थिक स्थिति एकदम कमजोर छलै, एकदम कमजोर। जेना मानियौ ने, पहिले तऽ आदमी कमजोरे रहलै ने। लेकिन बाप मायके मर गेलाके बादमे आब हमरा 579 घर जजीमानिका हम पूजो भी करबै छी, भगवानके पूजा उजा करैली। पूजो करबै छी अहाँ? हाँ, बियाहो करबै छी। अब हम चल जा हम ई महीनाके बादमे 3 महीना हम नहि, हम 3 महीना लगन रहै छै, तऽ 3 महीना हम चल जाम मने करिए 12 परसरो टोहट कुछ भारतोमे पूजा पाठ करावे। आ तकरा बादमे हम रहतौ तऽ फागुन माघ या फागुन से यहाँ। अच्छा। कथी कहली से, कथी कथी कहली? जमीन जथा सब जनकपुरमे किनने छी कि बड़ेमे किनली? देखियौ, जनकपुरमे जमीन ई ठेला ठुली चला के या छोटा मोटा व्यापारी करके कोई बाबू से किना ना सकते। जनकपुर में जमीन जाए जनकपुर के सामान से आकाश में है। एक यहाँ एतेक न महंगाई है कि अखन रूम के भाड़ा तीरे में आदमी के समस्या भे गेल है। पेट भरल तक वो तो समस्या है, लेकिन रूम के भाड़ा तीरे में बड़ी समस्या है। अच्छा, जखन अहाँ जनकपुरमे रहै छी तऽ सब परिवार संग तऽ अहूठमन रहि सकै छी ने, तऽ किया नहि रहै छी? अब घर दुआर पर कथी रहै छै, माल जाल रहै छै, गाय वस्तु रहल, तकरा उहे देखे बकरी छै, बुढ़िया पोसले रहल, उहे सब देखे पड़ै छै ने। ओ जेनाकि हम कहबे केलिए, हरेक आदमी अपन जीवन अपन पेट पालयके लेल कोनो ने कोनो काजसँ जुड़ल रहै छथि। तऽ तहिना दोसरमे हमरा सबके सङ्गमे छथि जनकपुर पानीपूरी कहि कऽ जे जन पानीपूरी बेचै छथि, हुनकासँ पूछब कि हुनकर व्यवसाय केना की चलि रहल छै। सबसँ पहिले अंकल, अपनेके बहुत बहुत स्वागत अछि। धन्यवाद अहाँके। की नाम भेलै अपनेके? हमर नाम पप्पू कुमार पजार भेलै। अच्छा, अखन देखबै तऽ ज्यादातर आदमी पानीपूरी मन पर अबै छै, पानीपूरी सबके नीक लगै छै। जी। तऽ केना बनबै छियै अहाँ? पानीपूरी जे हमसब रेडीमेड नहि चलाबै छियै, अपना हाथसँ मेहनत करके बनबै छियै घरमे। ओ अहाँके लाबिके ठेलापर या पसलमे बेचै छियै। अच्छा, ज्यादातर देखल जाइ छै कि पानीपूरी अहाँके ठेला पर बेचल जाइ छै, लेकिन अहाँके देख रहल छी दोकानमे बेच रहल छी। केना यात्रा शुरू भेल छै एतऽ तकके? पानीपूरी शुरुआत ठेले पर से केलियै। बाँकी रोड उड बनलाके बाद नगर पालिका ट्रैफिक दिक्कत देलकै हमरा सबके, ओहि बापत हारने हमसब अहाँके शटर लै पड़लै। अच्छा, क्या साल से पानीपूरी बेच रहल छी? पानीपूरी लगभग लगभग 17 साल भऽ गेलै हमरा बेचैत जनकपुरमे। 17 साल से? जनकपुरमे। अच्छा, की प्रोसेस होइ छै पानीपूरीके, केना बनै छै? पानीपूरी तऽ अहाँ यूट्यूब चाहे जनरल कोनो माध्यमसँ देखबै तऽ वही तरीकासँ हमहूँ सब बना रहल छी। कोनो मशीन तशीन नहि है, अपना हाथसँ बनबै छियै। तऽ केना बनबै छी? मतलब पूरी केना बनै छै, पानिमे की सब रखाइ छै? पानिमे इमली, धनिया पत्ता, मिरचाइ हरियर, धोलो खुरसानी, इएह सब पीस पाइसके मिक्सचरमे लैली, बनैली आरो। अच्छा, जहियासँ अहाँ स्टार्टिंग केलियै पानीपूरी बेचैके, तहियासँ लऽ कऽ अखन तकमे अहाँके घरके स्थितिमे कते परिवर्तन आयल? घरके स्थिति की परिवर्तन रहतै? हम अहाँके ठीके ठाकमे चलल छी, कमाइ छी, खाइ छियै, धियापुता सब पढ़ि रहल है, इतने बात छै आरो की। अच्छा, कएटा करबै? धियापुता है? धियापुता 3टा छै। कते सालके हेतै तैयो? एगो 15 सालके, एगो 12 सालके, एगो अहाँके 9 सालके। मतलब एहि व्यवसायसँ घर परिवार चलि रहल छै? हँ, हम एहि व्यवसायसँ अपन फैमिली चला रहल छी। अच्छा, तऽ जाहि समयमे अहाँ पानीपूरी बेचै छलियै, ओहिसँ लऽ कऽ अखन तकमे की की सब एहन अनुभव रहल हैत जे बहुतो याद हैत अहाँके, नीकमे होइ चाहे खराबमे होइ? एहिसँ पहिले जनकपुरके अवस्था ठीक छलै, व्यापार भी बढ़िआँ छलै। आब अहाँके जनकपुरमे व्यापार नहि रहि गेल है। बुझू कि कभी काल आब नहिके बराबर। आब सब दिनसँ कहि आयल छी तऽ कतऽ जाउ, नहिके बराबरमे चलि रहल छियै, केहुना कि लऽ के चलि रहल छी। अच्छा, भरि दिनमे कते ग्राहक अबैत हैत अहाँके? भरि दिनमे की रखबै, 1000-1200 पीस, हजार हजार, कहियो 800, कहियो 900, एना कऽ के पीस बिका जाइ छै। बिका जाइ छै। तऽ महीनाके कते आमदनी भऽ जाइत हैत? महीनामे सब खर्चा, रूम पर किराया भाड़ा ताड़ा सब काटि खुटि महीनाके 15,000, 10,000 बचबै छी। बचबै छी। अच्छा, तऽ ज्यादा तऽ अखन सुनि रहल छी कि अहाँके पानीपूरी नीक होइ छै। एना तऽ सभठमन के नीक होइ छै, लेकिन अहाँके किछु ज्यादे चर्चा सुनि रहल छी, तकर की कारण छै? कारण कि छै, सफा सुथरा छै, शुद्धमे बना के दै छियै, ओहिके चलते कस्टमर खुश छै।